छोड़ू हमरा। कहाँ जाइ छी? छोड़ू। ई सब चाल हमरा नीक नहीं लागैत रह जे कहि देली हँ। अहाँके तऽ सब कुछ खराबे लगे। बियाह तक तऽ ठीक है, की बुझलिए? बियाह हम केलहुँ, हमर माय जबरदस्ती बियाह करा देलक अहाँ से। ओ आब जहाँ जोर जबरदस्ती हमरा साथ करत हमरा नहीं नीक माय लगै कथी छै। ला बियाह कऽ लेल हमरा से? अहाँ किया करलिए तऽ बियाह? फेर खबरदार, फेर एक बेर बंद भए। नहीं नहीं बचबै। तू चाहे आखिर चाहे की छी? अहाँके नहि शौक होय कि धिया पुता होय? हमरा धिया पुता नहीं चाही। किया? कमाई नहीं खटाई छी, बेरोजगार छी, घर कतऽ से हम बाल बच्चा के काम परवरिश खोजबै तब ने करबै? अहाँके काम मिलत कि घर बैठल काम मिले है ककरो? काम खोजे तऽ हम काम नहीं खोजब, हम नौकरी के तैयारी कर रहल छी। हम नौकरी जब तक नहीं होते तब तक हम कुछो बाल बच्चा पैदा नहीं। एक तऽ हम बियाह करे के पक्ष में नहीं छली। अहाँके अभी नौकरी मिल जाए है तुरंत, रखल छै कहीं पर फेकल है कि नौकरी मिल जैते। यहाँ हट बीए घड़ी पर जब आदमी घर में बैठल आबे रहै तब छै, अहाँके परेशान नौकरी करते, मिल जब घर में आबे तब परेशान करते रहैया। जाए। दसरा मुर्दा बच्चा के जे कहेला आँय आबे दियौ माइक के आइ। कथी कभी माइक? कथी कभी? कथी कहबै माइक हम ना समझबै। आँय? अहाँके कहबै। कथी कभी तू माइक के? हाँ। की भेलै? कथी ला हर हर खटखट के नहि रहै छै तू? तोरा जब हम कहने रहियो कि हम बियाह नहीं करब तैयो तू जबरदस्ती हमरा बियाह करा देला। कहली कि अभी हम कमाई खटा नहीं छी, अपना पैर पर कोन खड़ा नहीं माय-बाप भेल छी। नहि सोचै छी जे बेटा के बियाह करी? हाँ? तब बियाह तक तऽ ठीक, आब ई हमरा साथ जोर जबरदस्ती करे कि हमरा बच्चा चाहिए, हमरा बच्चा चाहिए। हम कहाँ से कमा के खिएबै? बौआ, बियाह दान होइ छै तऽ धिया पुता तऽ लोक चाहै छै जते जल्दी हो जाए। हमहूँ चाहै छी कि आब हमरा बेटाके बियाह भेल, पुतोह आयल, आब ओकरा धिया पुता भऽ जेतै, पोता पोती भऽ जायत, खेलायब रे, ओकर कहै छै जे मूड़न देख ली, ओकर बियाह दान देख ली। सबके श्रद्धा होइ छै तऽ हमरो मनमे लालसा यऽ कि हमरा पोता पोती होइ, जकर हम बियाह देख ली, मूड़न देख ली, तकरा बाद मरी। ओहे आँय? समझाबै तऽ समझे नहि। तऽ नीके छौ। अखन सुन, अखन जे भऽ जेतौ तऽ हमरा आँखिमे ठेहुनमे दम छौ तऽ नीक जकाँ तेल मालिश कऽ देबै, गरतर धो लेब, सब शख श्रद्धा हमर पूरा भऽ जायत, पोता पोतीके खेला लेब। जे किछु दिन आओर जियब तऽ ओकर बियाह बियाहो देख लेबै, मूड़नो देख लेबै। तब नहि जायब हम? आँय? हम कुछो नहीं चाही, हमरा बाल बच्चा भी नहीं चाही। जब तक हमरा प्यार पर नहीं खड़ा होबे तब तक हमरा बच्चा नहीं चाही। ओकर परवरिश तू कर देबी? आँय? बियाहो के बाद तू की कहले बियाह से पहले? जे बियाह तू कर, सब कुछ तोरा खाना खर्चा हम किछु, लेकिन अभी सब हमरा झेले पड़े है। एकर सिंगार पेटार कपड़ा लत्ता सब कुछ ऐसा फैशन सब हमरा करे पड़े। जतबे होइ छै ओतबे तू कमो, बाद बाकी हम तऽ छिते छी। आ धिया पुता नहि जन्मेबी, कहबै कि आब हमरा हम कहै जे राधाके 9 मन घी होतै तऽ राधा नचतै, एना नहि नचतै। हाँ, तोरा मन छौ तऽ कमो, नहि मन छौ काल्हिखन कमैहे, लेकिन धिया पुता जे भऽ जेतौ तऽ नीक छौ। अखन हम पोस पाल हमरा नहीं चाही, हम कह देली हन। आ समझा दी मोगिया के, आइ के बाद अगर जोर जबरदस्ती हमरा साथ खातो तो फिर सोच ली हमरा से बुरा कोई नहीं होता। रे सुन ना, जाय दियौ सदर खान टन तक किया पेसाइत रहै छी अहाँ? तऽ कहाँ बोलैत रहै छी? एना जे सदर खान तामस लहरबैत रहबै, किछु कऽ लेतै, कतहु भागि जायत तऽ की करब? जाय दियौ, आइ के बाद हम एकेटा हमरा कहबे नहि बेटा करब। यऽ। रहि दियौ, जे हुनका मनमे आबै ओकरा छै से अपने करै। दिमागमे घुसतै, सब किछु करतै आ धियो पुता हेतै। जाउ घरमे जाउ। टेंशन से मौगिया सरी सरी गलल जाइ छै। एहि छौड़ाके की मति भेल छै? धिया पुता नहि लेतै। लोकके बियाह दान होइ छै तऽ सोचै छै कि हमरा साले भरिमे धिया पुता भऽ जाय, आ ई अभगलाके मति मारल। छियै लाली चाचीके अङ्गना, कते दिन गेला भेल छलै। ये ये भौजी रुकू ना। की कहू ने, कहाँ की जाइ हाल छियै? चाल छै? बढ़िया छै। जाइ छियै कनी मंगला बुआ के अंगना। अच्छा, ई जे मंगला शादी केने है? हाँ। अच्छा अच्छा, ये ओकरा तऽ शादी के बहुते दिन भेलै, आ बाल बच्चा कहाँ होइ छै? यो तऽ बाल बच्चा नहि होइ छै आब की खराबी छै नहि खराबी छै से तऽ हम डॉक्टर नहि छियै, से पहिले कहू तऽ। वएह तऽ हम जाइ छियै हमरा लगै ओकरा औरते में खराबी छै। सुन ना, तऽ वएह हम जा रहल छियै हुनका अंगना आ हुनका माँ के कहबै जे देखथुन ई कान पर अथी माथा पर हाथ देला से हेतै ई काम? आँय, नहि होतै। इएह कान बात पर- करै लए हँ, जाइ छियै? कान पर ढेला देला से नहि हेतै बात। तऽ जाइ छियै जे एगो लड़की छै, बुझलियै? अच्छा। तऽ ओकरेसँ जे बियाह कर, वंश चलै के लेल तऽ हे तऽ किछु चाही ना। हमरो से लए एगो देखू ना। केहन बात उपरोज केला करै छी अहाँ यौ? ओकरा भेल है तैयो ओकरा लए देख छै, हम कुमार छी तैयो ने। अरे भेल छै, वंश नहि ओकर चलि रहल छै कि नहि? अहूँ के अच्छा। हैत ना। से तऽ हमरा होबे करतै। एते कैला उताहुल भऽ जाइ छी बियाह करै लए? कनी मन जवान छै ने तऽ मन होइ। लड़की जे छै हाँ, हाँ। से ओकर माने एकटा बच्चो छै आ घरवाला ओकरा छोड़ि हे देलकै। पागल तागल भऽ गेलै ओहो से? अहाँ करबै कुमार बियाह? लड़की खोज ने कुमार, तऽ ओकरा बिहार मतलब जुत्ती से करबै शादी? हाँ, ताहि दुआरे ने कहि रहल छी। ओ, हाँ तऽ जाओ जाओ जाओ। जे वंश अपन चलतै हाँ हुनकर। ओ देख हाँ। तऽ अहूँ के जरूरी है तऽ चलू नहीं हम हम करा दै हम छी। कुमार कुमार मिलत तऽ कहब। तऽ चलू ने आब अहाँके अहीँ से करायब। हे ओकरा से के ओकरा में खराबी है, ओकरा आब से के केहन हेतै? मुँह भऽ गेल से कहू ना। नहि, बढ़िया होतै खोजब, बुझलियै? जाओ जाओ जाओ। खोजब खाली हरदम रहै बियाहे करऽ धर फेराल, हरदम कहते बियाहे करब। आँय छौड़ा भरि दिन बौआइत रहै छै। हँ, काज होइ छै तऽ काज करै छै, कनी नहि होइ छै जे कोदारि खुरपी लऽ के बाड़ी झाड़ीमे किछु कऽ ली। कथी करै छथिन? ए बैसू ने। अपने से जौन राखि लेती से ने। ए बाड़ी झाड़ी ला आब जौन रखी अपने कऽ लेबै, कनि कनि उखाड़बै भऽ जेतै। केम्हर गेल छलियै? गेल छलै कनि टोला पर आ हिनके लगमे भेंट करै लए एली हम। दिन देखबा के? दिन देखबा के? ककर दिन देखेबै हम? कहू ने और सब। आओर सब ठीके छै। ठीक छथि? हँ ठीक छै। आ मंगला बौआ सब भेटो नहि होइ छथिन बहुत दिनसँ। घूमऽ बुलऽ जाइए तऽ भेट नहि होइए? कहाँ, हमरासँ नहि भेट होइ छै, बहुत दिनसँ नहि भेट केलखिन हँ, बुझलखिन? जाने कतऽ कतऽ रहै छै। कहू आओर सब। आओर सब ठीके छै। एगो बात कहै लए एलियै ने, बुझलखिन? की कहू ने। कहै लए ई एलियै ने हँ जे कनियाके तऽ 2 साल बियाहके भऽ गेलन। 2 साल नहि, 4 साल हुआ बला छै। 4 साल होइवला छै, लेकिन हम बिसरि गेल छलियै। तऽ 4 साल हुअवला छै बियाहके। आँय, आ कनियाके तऽ धिया पुता नहि होइ हन? ना, एखन कहाँ भेलैए। नहि भेलै हन। तऽ हम कहै छियनि जे हमरा मौसीके एगो बेटी छै। हँ। बुझलखिन? आ ओकरा जे छै से एगो बेटा छै। अच्छा। घरवला छोड़ि देने छै, तऽ ओकरासँ मंगला बौआके बियाह कऽ दितथिन जे वंश चलैके तऽ हिनका किछु चाही ने, से कहू आँय। मतलब अहाँ की बुझै छियै? रार मोचंडा छी हमर बेटा? हमरा घरमे पुतोह नहि छी, ओकरा धिया पुता नहि होतै? अहाँके कहऽके की मतलब कि हमर बेटा बाँझ छी, बझिनिया छी हमर पुतोह? अहाँके भूल यऽ। हमरा सबके समयमे, चाहे अहाँ अपना समयमे सोचके देखियौ, 15-15 साल पर धिया पुता होई। ओहि समय के सास आ ससुर केहन रहे? हाँ? अरे तऽ ओ जमाना रहै कि ने? तऽ जमाना रहै तऽ मनुखे रहै ने जमाना में। 1 साल से दोसर साल लोग देखबे ना ना करै छै, जमाना बुझबे में नहि करै छै। जवान सोच सोच के देखियौ, सोच सोच के फर्क छी, सोच के फर्क छी। हम सब अपना सास ससुर के देल कहै छी दुआ बदुआ याद रखबै। आ अखन के सास की हम सास छी तऽ की कलियै? माथ पर चढ़ के मुतियै पुतोह के? माथ पर चढ़ के एहनो ओ कतौ भगवान के करतै? देन छी, जहिया लिखल हेतै ओ कोई नहीं रोक सकै छै ओकरा धिया पुता हुआ से, बुझली? लेकिन हम अपना बेटा के दोसर बियाह किया करू? ताकि गाँव में लोग नहीं जानै छै से जानतै जे हाँ हाँ फल ले लिया के बेटा तऽ मंगला बाज छै, बुझाइ छड़ा के देखी ने दोसर बियाह अरे करे तऽ बेटा ओ की में- धिया पुता वाला से अहाँ सुनत अहाँ ने ना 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 बोलै हम छथिन, बाज नीक केना ला देबै? कहलियै ना, खराब ओ ला धिया पुता वाला कहलियै ना। मौगी से, धिया पुता वाला मौगी से हमर बेटा। हाँ? अरे तब धिया पुता वाली से नहीं करथिन बियाह तऽ वंश तऽ चलतन ना? हैं? नहीं जे होतन वंश तऽ की चलतै। करथिन? अहिना रखथिन बेटा के? बेटा में खराबी ना छै, ना पुतोह में खराबी ककरो छनि। ककरो में खराबी नहीं छै ककरो। हम अपना घर के बात अहाँके कहि दियौ? हम अपना घर के ढिंढोरा अहाँके पीट के कहि दियौ? देखाल देखालखिन ना डॉक्टर हैं? साहब ढिंढोरा पीटै हम छथिन। अखन किया, हम अखन किया जाउ डिहोरानी बन? हमरा अखन नहीं है डिहोरानी बन के। जहिया समय अतै धिया पुता होबे करतै। अरे तऽ लोक जेहा लोक देखतन जेहा सेहा ने देखतै। कहतन। ई जे एना चनकऽ लगै छथिन सब कुछ में से नीको बात कहै छनि तैयो अहाँ लड़ाइ, नीक बात खराब बात बाजै कहै छी छनि ने, तैयो लड़ाइ, से नीक कहू। बात बाजै छी तऽ बड नीक, लेकिन अहाँ तऽ तेहन एलियै हमरा बुझाइए एक तवा गरम बालू लऽ के हमरा मांग पर उझलै एलियै तेहन हमरा देह में हम लहर के छिड़िया हमे हम नहि छी त्रिलोकी नाथ हैं? मांग पर लोके जाइ छियै बालू उझलै लए। बाप रे मांग पर बाप, ओकर घर वाला छोड़ देने छी, बेटा छी छोड़ देने एकटा छी तऽ। कली ने बेटा के बियाह बेटा ना केने अछि कि रे? ना हमरा बेटा के घेर लटकल, घेर लटकल अछि। बड़ सुंदर बेटा जे गाँव में के के कर बेटा है बहुत बहुत हमरा बेटा छी। देखा। 4 साल हैं? बियाह के भऽ गेल, अखन तक एकटा मुँह सँ नंगरी नहि गिरल। आ देखबै हैं? अही पुतोह से, अही बेटा से अही बेटा होरिल बाबू पोता नहीं खेललकै ललिया खेलाउ तब ना, झाँक होरिल बाबू झाँक खेलाउ, मारतै अपना मगिया ला सब। कि दोसर ला? अहूँ के आग पड़ि जाय, हमरा अहूँ के आग पड़ि जाय। अपना आगि बल पड़त, ओ आगि बल बाल बच्चेदार छै, भगाना तऽ हम बाप से मारबो ना कहै छी। सब आंगन आबे तऽ झटका के बिता कर देबो। कहै छै जे बुढ़िया मौगी सब हमरा लग चारा नहि डलाबैया आ ई आयल हमरा लग बियाह रानी बना। ई छथिन दरा बच्चा वाली सब बियाह करे बेटा के। बच्चा वाली सब बियाह करे बेटा के। नहि कहै छी। बेटा ऐसे हम कहै देखियै हमरा पुतोह के केना होतै धिया पुता। चनकी अंडी कहाँ आ तोरे अंगना में जाके हगबाब, के अपना तोरे अंगना में जाके हगबाब, छेड़ लिहा। तोरे दुआ पर छेड़बाब अपना दुहार पर हग मुतली है, बुझलियै? बड़ जे हगनी पदनी छ त दोसर भर गाँव में बियाह कर रही है, तेहने तेहने बियाह दान कर छोड़ तो रही है। हमरा अंगना में कदम रखला हमरा तऽ हम अंगना में कहाँ टांग धऽ के चीर लोग लगबै के मगिया। तोरा नहि ओता कहै छै भगाना के जभी से कहला कुछ की नहीं करै छै दीदी? की करै छै? नहि कहै छै खिदनी। आइ छौड़ा आबै छै तऽ कहै छी सारा दुआ हमरा दुनिया के परतर सुनबबै छै तू। हमरा पोता पोती नहि है तो नहि लै छै तेँ ने हमरा कहैया। लोक समझैया कि आब हमरा पुतोह बाँझ यऽ, हमर बेटा बाँझ यऽ। आइ अबै छी तऽ कहै छी आइ मौगी के ई मजा ढो ससार दितियै ने। की हाल चाल है यौ? ठीक है, अपन कह। बढ़िया। कहाँ से अबै छी? बस एम्हरे खेत तरफ गेल रही। ओ खेत तरफ। आर सब ठीक छियै? हाँ ठीक छी। लेकिन सुनै छी जे 4-5 साल भऽ गेल, अभी तक बाल बच्चा नहि बढ़ल हन। दोसर शादी किया नहि करै छी? ए अहाँ लेकिन छी ने 4-5 साल भऽ गेलै धिया पुता नहि भेलै तऽ की भेलै ओ हमर मर्जी है कहिया हमरा बाल बच्चा चाही नहि चाही ओ हमर इच्छा है ना गांव समाज में जे है ना के ताना देलक है साले भर कथी गांव समाज में ताना देते गांव समाज के लोग हमरा बच्चा पैदा कऽ देतै कि हम चाहबै तब ना होतै कि बजनिया तऽ नहि कऽ गेल हन सेहो फेर बाजि खबरदार छै। कहै छी अहाँ गोसाइ छियै कथी लए गोसाब किया नहि यऽ 5 साल अहाँके भऽ गेल। कहैके मतलब की हम बाज छी हमर बहु बजनी है हमर मर्जी हम अपन इच्छा से बच्चा भी नहीं लऽ रहल छी एहि दुआरे कि हम अभी नौकरी के तैयारी कऽ रहल छी कमाइ नहि खटाइ छी अपना पैर पर ठाढ़ा होतो धिया पुता लेब हम ठीक छै लेकिन 5 साल भऽ गेल कहलियै एगो शादी कऽ लियौ अरे दोसर। 5 साल हो चाहे 10 साल हो चाहे 20 साल हो हमर इच्छा हमर मर्जी है अहाँके आ मर्जी। ज्यादा उल्टा सीधा नहीं बदल करू जे कहि उल्टा देलहुँ सीधा के बात की छै हम अहाँके नीक सुझाव दऽ रहल छी की नीक सुझाव देबै नहि बियाह बच्चा नहि होतै दोसर बियाह लोग कऽ लेतै तऽ करे नहि छै लोक परिवार बढ़बै लए तऽ एते जेकरा धन नहीं होय है हार मान जाए बुझे कि हमरा में खराबी है हमरा बहू में खराबी है तब हमरा में कथी खराबी है या 5 साल भऽ गेल ना तऽ खराबी नहि हेतै 5 साल भऽ गेलै 5 साल भऽ गेलै अथी करै छी जाउ। जाउ यहाँ से भागली कि नहि भागली तो कहै है तऽ लोक झगड़े करै छै एतेक मुड़ा उसल बसल छै यौ बौआ हँ की भेल भौजी कतऽ जाइ छी घर जाइ छियै घर जाइ छी अहाँके घरे गेल छली हमरा घरे हँ कथी लए अरे गेल छली अहाँके बियाहके तऽ 5 साल भऽ गेल हँ से तऽ भऽ गेलै आँय आ एखन तक धियापुता नहि भेलै अहाँ मायके कहली हन जे एगो हमर मौसीके बेटी छै आ ओकरा घरवला छोड़ि देने छै आ एकटा बच्चा छै बेटा छै तऽ कहलियै हन कि जे ओकरेसँ बियाह कऽ लौ तऽ कनियाके छोड़ि देथुन जे वंश बढ़ि चुप रहल अहाँ कथी बजै छियै कथी बोलै छी नीक बात कहै छी तऽ माइयो अयलै एहि बात लए लड़ल लए बुझलियै कथी? अंगना से भगेलक आ झाड़ू जे झाड़ू ठीक केलक अहाँ से छी मारबो कथी अहाँके लगै कि हम बाँझ छी हमर बहु बझनिया है आँय अरे बाँझ नहि छी आ जा लोक देखैया जे नहि होइ है तऽ खराब बात कहली ओ से हमर कहू ना। मर्जी है हमर इच्छा है हम अखन बच्चा नहीं लै छी ताहिके मतलब लोक के नहीं होते बच्चा तऽ कहते कि बाझे भऽ गेलै दिक्कत हो गेलै दोसर बियाह कऽ लेतै ओकरा छोड़ि देतै यौ अहाँ माय नहि भेल राजी अहाँ जे राजी भऽ जैतियै तऽ माय की कऽ लेतियै से कहू पहिले अहूँ एनाहिते बजै छी अहाँके दिमाग अहूँके उल्टल है फेर हमर दिमाग नहि उल्टल है बच्चा किया नहीं होइ है ओ हम जानै छियै कि अहाँ जानबै अरे हम नहि जानै छियै जानै छियै अहीँके अखनी हम कनियाँ है। पढ़े लिखे छी नौकरी के तैयारी करै छी अपना पैर पर खड़ा हो तऽ बच्चा होते बच्चा हम लेब तऽ 5 साल बियाह के भऽ गेल आ नहि भेलै तऽ सर समाज 5 साल के के लोक लोक- घर के लोक की कहतै अहीं पहिले कहू की कहते कुछो नहीं कहते लोग के अपन मर्जी अपन इच्छा है लोग 10-10 साल के बाद बच्चा ले है जब तक जिंदगी तब तक खेली खेल मस्ती करते रहे खेलाइत रहे अपना परिवार के 10 10 साल के बाद एहनो कतौ भेलै ने हमसब तऽ नहि देखै छियै उ जमाना मे होइ छलै आब नहि होइ छै देखू आब तऽ एक साल कोनो लड़का बियाहो ओहन के होते होइ छै। उहरा ढेरा होते बहुमर्रा होते बहुरारा होते तकरा से बियाह करा दियौ जुबान से बुझलियै बात ना? बाजल करू अहाँ हमरा बड़ सबके- नीक आ उ उर्रा ढंगरा तब की? हाँ? अहाँ बड़ नीक छी हाँ, ये बड़ नीक। बड़ नीक छी बड़ नीक छी अपना बहू के मुसी नहि गिरे छन से नहि देखा उ बेटा कहे वाली छै तऽ खबरदार बड़ बाजू नहि खराब बाजू, कह देली। अरे खबरदार कथी के उंगली देखाबै छी यौ जेना माय तेहने बेटा दुनू एके रंग दुनू ना? एके रंग करे अहाँके हम टोके लागल छलियै टोके लागल शुक्र छलियै। करू जे हमर माय छोड़ि देलक ताहि दुआरे नहि तऽ मारबो करी तऽ हमर ए माय मारे तऽ माय के ढोसर का देती बढ़िया से थुरि देती कथी बुझाइया सबके बियाह केने नहि घुरे जेना बियाह गिरल करे इंसान ने छै। फिरे छै बच्चा वाली सब माय गोर लागै छी। हँ ठीक छी एँ, तू सपना देखते रहिए नाती नतनीके नहि होयवला हो कहियो देखने छी ने महान कहै ताले सरकारी नौकरी नहि होतै ताले बाल बच्चा नहि होतै समझाबै छै हमर सासो समझाबै तऽ समझबे नहि करै तू बात करबी तोरा लाज नहि लगै छै तू बात करबी नेमहानके कहबी नहि करे रे फोन छोड़ दे जाय दे ओकरा सबके जे मोन आबै से करे दे कतऽ गेलियै की कहै छोरा छै घरमे मंगला नहि हाँ कहाँ अयलखुन से आइ अबै छी तऽ ओकरासँ बतियाइ छी की भेल बाप रे आब तऽ हमरा अङ्गनामे किछु किछु होइ छलै से होइते छलैए आब बाहरोमे हमरा सब टोकैए कहै छै कि अहाँके पुतोह बाज यऽ अहाँके बेटा बाज यऽ बाजिन यऽ अहाँके पुतोह हम की करू से नहि के जाने कहै भगवान। अहाँके लोक थोड़ी जनतै जे नौकरी चाकरी होय ला धिया पुता नहि जन्मबै छै जे नौकरी चाकरी भऽ जायत तऽ हम धिया पुता जन्मायब आँय लोक अहाँके थोड़ी के बुझतै कहै जे ओ चुंगली जाइ छै गाँव वाली से तऽ अहाँ गेलियै कैला ओकरा आँय? घरमे जे अहाँके जे ककरा जाइ छी चूल्ही में होगा हम रास्ता पर हमरा टोक टोक के कहै अहाँके जाइया कहैत रहै छी ने नहि जाय लए ककरो अंगनामे तऽ किया जाइ ककरो अंगना नहि गेलियै रास्ता में टोक टोक के हमरा कहैत रहैया तऽ अहाँ नहि किछो कहलियै बाड़ी में अखन बैसल छलियै तऽ आयल छल हमरा कहैया ए कतऽ घुसल जाइ छियै रे सरक घुसि जाउ सीधे तो खाली हमरा सुनबबै छै सबसे कथी भेलौ इमारा आब की भेलौ तोरा इमारा ने की होतै तोहे तऽ मेन मुद्दा जड़ छै तोहे जड़ छै रे आब हमरा घर घुस के लोग उलहन दैया आँय ओ चुंगली गाँव वाली जे छै हमरा घरमे घुस के हम बाड़ीमे छलियै घास उखाड़े छलियै ओतऽ आके हमरा कहिया अहाँके बेटा बाँझ यऽ अहाँके पुतोह बाझिन यऽ हमरा रिलेशनमे एगो लड़की छै जकरा एगो बेटा छै ओकर साँय छोड़ि के ककरो लेके भागि गेलै कहै छी बेटाके ओकरा से बियाह करा दू एकरा भगा दे करबै आब हम नहि करबो बियाह हुआ आँ ओ तोरा नहि ओ हमरो रास्ता में घेर के कहै छलै खूब डांटलियै हन दबारलियै हन जे धिया पुता अहाँ सबके नीक लगे सुने में अहाँ कहै छी तऽ अहाँके माथा दुखाइ है ये चुप ना गया साउथिन के बेटी उठा पटक करबे एकरा संगे तो हमरा बाजा दे ना बाजू अहाँ ते सारा दुआ आई न कल धिया पुता लेबही पड़तौ तोरा ये हम लेबै तोरा कहि देलियौ ने बेर बेर एक बेर ने 100 बेर तोरा कहलियौ जब तक हम अपना प्यार पर खड़ा न होबै तब तक हम बाल बच्चा नहीं लेबै बाप रे बा एकेटा रट लगेने छै कोढ़ी बा हमरा बुझाइया दुनिया के ताना सुन सुन के हम मरि जाउ की हाँ मरि जाइया तोरा धिया पुता लिअ पड़तौ हम नहीं लेबो तोरा लिअ पड़तौ हम नहीं लेबो, कह हमरा देलियौ। शौक या पोता पोती खेला तोरा शौक हो तो तू जान तऽ तू धिया पुता नहीं लेबे नहीं लेबे जब तक हमरा नहीं लेबे ना हाँ धिया पुता जे नहीं लेबे तब बुझ रखिए आई अगर शपथ नहीं खेले कि धिया पुता हम ले ताई हम फांसी लगा के नहीं मर गेलियो जहर खा के नहीं मर गेलियो ट्रेन में नहीं कट गेलियो बहुत पता था तू देखिए आई ना हम नहीं रहबो नहीं किछो तो नहीं देखबो तू धिया पुता ले चाहे नहीं ले वो ले चाहे नहीं ले चल चल ना ना हमरा मरा दे ना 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 हमरा मरा दे हम कहै छियै ना हमरा मरा दे तू ना तू नहीं पगला रहबो। गेली कि तोहर दिमाग हाँ, खराब भऽ गेलौ? पगला गेल छी हमरा गाँव के लोग पगला है भैया हमरा सबके दिया पोता पोती के लेती है जीता जिंदगी में सुन तू हमरा नहीं छै लोग के बेटा पुतोह के धिया पुता नहीं होइ छै तऽ उहो करेजा में मुका मारले रहै छै लेकिन हमरा पुतोह के धिया पुता हुआ वाला है तू सारा दुआ जानबूझ के नहीं ले छै रे ऐसे नहीं कम मरे जैती मर जाओ तऽ ई सब चीज नहीं देखब ना नहीं सुनब ना घर घुस के हमरा कोनो पड़ता उल्हा नहीं ने देत ऐसे नहीं मरा दे हमरा अच्छा ठीक हो तू जब चाहे छी तऽ खो हमर शपथ हमर शपथ खो ठीक हो तोहर शपथ खाइ छी ठीक छै जो मुखिया खाना दही एकरा आब देखबै छी धोछिया सबके जे साल भर के अंदर हमरा पोता पोती केना नहि होइ छै फेर परवरिश तोरे करे पड़तो जे हम कहि जे देलहुँ अखन हम पहिले अपने जिंदा छी आ तोहू कमेबे हँ कोनो पड़ोसिया ककरो पोस दै छै पड़ोसिया तऽ उल्हने देवला रहै छै लेकिन हम आँखके बिजली मेटा देलियै तऽ जाउ जोखो ग देखबै छी आब धोछिया सबके बेटा तोरा।